एगो प्लेलिस्ट बना दै छी ऐतिहासिक मिथिला कऽ कऽ। हमर नाम अमरनाथ ठाकुर छी। इनार आब बहुत कमे जगह देखल जाइत अछि। कनिया सबके लऽ कऽ आयल छलहुँ। जे गोटे एहि मंदिर में आयब अगर हुनका कोनो तरहक सामान लेके अछि, हमरा सबके ई प्रसाद भेटल। मंदिर से जस्ट पूरब बिहार में बहार है। गोर लगै छी अहाँ सबके, हमर नाम अछि रोनित रॉय। बहुत लोग ई कहि रहल छथि कि अहाँ मैथिलीमे ब्लॉगिंग स्टार्ट करू, मैथिलीमे ब्लॉगिंग स्टार्ट करू। तऽ हम एगो अलगसँ पार्टिकुलर चैनल तऽ नहि बना रहल छी, लेकिन हम इएह चैनलपर एगो प्लेलिस्ट बना दै छी ऐतिहासिक मिथिला कऽ कऽ, जाहिमे हम कोशिश करब कि हम सप्ताहमे एकोटा वीडियो मैथिलीमे बनाकऽ डाली। आओर एक चीज आओर हम एहिमे सोचि रहल छी कि हम गाँव गाँव जाइ आओर गाँवके हर गाँवके एगो प्रसिद्ध मन्दिर छै या कोनो एहन जगह छै ओ अहाँ सब तक पहुँचाबी, ओतुका जे कहानी छै से अहाँ सब तक पहुँचाबी, ओतुका लोकल आदमीसँ मिली, हुनकासँ बातचीत करी, ओ अहाँ तक पहुँचाबी। एहि सन्दर्भमे आइ हम जा रहल छी नवादा भगवती। नवादा भगवती जे दरभंगा जिलामे पड़ै छथिन, बहुत प्रसिद्ध मैयाके मन्दिर छथिन। तऽ आइ हम सोचि रहल छी कि हम ओतऽ जाइ। मन्दिर बेनीपुर विधानसभा क्षेत्रमे पड़ै छनि ई माताके मन्दिर। तऽ आइ हम जा रहल छी नवादा भगवती। नवादा भगवती जाकऽ देखा रहल छी अहाँ सबके केना छै, की छै, ओतुका की कहानी छै, ओतुका लोकल आदमीसँ सेहो गपशप करब आ ओ चीज अहाँ सब तक पहुँचायब। एकटा चीज आओर, मैथिलीमे ब्लॉगिंग हम एहिसँ पहिले नहि केने रहौँ, तऽ अगर हमर मैथिलीमे कोनो त्रुटि हुए, बाजैमे कोनो शब्द गड़बड़ा जाय, तऽ एगो अपन बच्चा समझिकऽ हमरा सजेस्ट करब, हमरा बतायब कि अहाँ की गलत कऽ रहल छी, की सही कऽ रहल छी। हम पूरा कोशिश करब कि हम ओहि चीजके सही कऽ सकी। तऽ चलै छी नवादा भगवती। एखन हम सब छी धरौड़ा चौक पर और एतऽसँ नवादा भगवती मंदिर लगभग 4.5 किलोमीटर अछि। तऽ आब आगू जाइ छी आ देखबै छी अहाँ सबके। ई अछि धरौड़ा चौक। एखन हम सब छी मझौरा चौक पर और एतऽसँ नवादा भगवती मंदिर के दूरी 2.7 किलोमीटर बता रहल अछि गूगल मैप। अगर अहाँ धरौड़ा चौक तरफसँ आबि रहल छी तऽ मझौरा चौक पर से आबि कऽ अहाँके बायाँ लेबऽ पड़त, और अगर अहाँ बेनीपुर तरफसँ आबि रहल छी तऽ मझौरा चौक पर से आबि कऽ अहाँके दायाँ लेबऽ पड़त नवादा भगवती लए। तऽ चलू चलै छी नवादा भगवती। हम सब घुसि गेलहुँ हँ मंदिर वाला रोड में और मंदिर के तरफ हम सब जा रहल छी। हम सब अपन गाड़ी एतऽ पार्किंग में लगा देलहुँ हँ, आब जा रहल छी मंदिर के अंदर। तऽ हम एखन जस्ट पहुँचलहुँ हँ मंदिर के प्रांगण में और देखबै छी एतुका प्रांगण। यह भेलनि मैया के मेन मंदिर। यह में माता विराजमान छथिन और लोग बहुत आस्था के साथ एतऽ आबै छथि, अपन मन्नत मांगै छथि और हुनकर मन्नत अवश्य पूरा करै छथिन माँ भगवती। चलू चलै छी मंदिर के अंदर। चलू तऽ आब हमसभ गप करै छियनि एहि मन्दिरके प्रधान पुजारीसँ आ पूछै छियनि एहि मन्दिरके बारेमे आओर जानै छी आओर विशेषसँ एहि मन्दिरके बारेमे। सबसे पहिले तऽ गोर लागै छै अपनेके बाबा, अपन परिचय दऽ दैतियै बाबा। हमर नाम अमरनाथ ठाकुर छी। एखन प्रधान पुजारीके जगह हम हम लेने छियनि। हमर वंशे हिनकर सेवा करैत एलनि, उत्तराधिकारी होइत एलै हँ। दामोदर जी लग, दामोदर ठाकुर लगसँ हमर वंश परम्परा हिनकर सेवामे शुरू भेलै। दामोदर ठाकुरके बाद कृतनारायण ठाकुर, कृतनारायण ठाकुर हमर पितामह छलखिन, दामोदर ठाकुर पर पितामह भेलखिन। आओर जगत नारायण ठाकुर हमर पिताजी, जे 3 साल पहिले, विगत 3 साल पहिले, ई 4 बरखी हेतनि हुनका फागुनमे, गत कऽ गेलखिन। ताहिके बाद हुनका 4 लड़का, अमरनाथ ठाकुर सबसँ जेठ हम भेलियनि, ताहिके बाद श्याम ठाकुर, घनश्याम ठाकुर, राघवेन्द्र ठाकुर, ई 4टा बच्चा हुनकर छनि जे 4 मन्दिर परमे हुनकर समस्त हम सब परिवारे हिनकामे लागल रहलियनि सब दिन। हमरा कोनो बेटनिक नहि छी, एक आदमी आबि कऽ हुनकर सेवा कऽ देलखिन, नहि, हम समस्त परिवार हिनकामे लागल छी, संलग्न छी आइ तक। मैयाके 500 वर्षसँ ऊपरके ई मन्दिर छै। 500 वर्षसँ पूर्वके ई इतिहास छै मन्दिर। हँ, मन्दिर छै जाहिमे सब तरहक श्रद्धालुगण अबै छथि, नाना तरहक मन्नत अपन हुनका सबके पूरा होइ छनि। जी जी। ई घनघोर जंगल छलै जहन मैयाके जानल जानल गेलनि एहिठमा, ताहिके बादसँ मैयाके सेवा पूजा शुरू भेलनि। आ एखन एखुनका समय जे जा रहल छै, बड़ा सुन्दर फर्श सब चारू बगल जे आधुनिक युगक छै से सब मकान तकान बनि गेलनि। पहिने एकटा झोपड़ीमे मैयाके राखल गेल छलनि, एखन मन्दिर फर्स्ट क्लास सब चीज भऽ गेलनि हँ। जहन माँके पास उत्तरोत्तर विकास भए रहलनि हँ। तऽ हयत नामके राजाके ई डीह छियनि आओर हरन झा बहरन झा नामके 2 भाइ नवादाके रहथिन, जे दुनू भाइके पूरा संतान छै। नवादा गाँव बेनीपुर प्रखंडमे सबसँ प्रसिद्ध स्थान इएह छै, नवादा भगवती स्थान। आब धाम कहियौ नवादा धाम लागल छै। आ चारू बगलसँ दूर दूरके लोक, कलकत्ता बम्बई जहाँ तहाँके लोकसभ अबै छथि एहिठमा दूर दूरके। आओर दुर्गा पूजामे सबसँ विशेष मेला रहै छै। सप्तमी अष्टमी कऽ कऽ खास कऽ कऽ बहुत बेसी भीड़ रहै छै, जाहिठाम ठाढ़ होइके जगह नहि भेटै छै। अनदिनो लोकल लोकसभ 5 गाँवके 10 गाँवके अबै छथि, रोज पूजा करै छथि, जाइ छथि। आ एहिके बनबैमे सहयोग करैमे, आगू बढ़बैमे रतनजी महात्मा आओर फूल बाबू, एहि दुनू आदमीके बड़ पैघ हाथ छै। जे अपने कहलियै जे ई मन्दिरके इतिहास 500 साल पूर्वसँ छै, तऽ ई मैयाके की इतिहास छै, मैयाके केना एतऽ विराजमान कयल गेलै? हँ, मैयाके विराजमान ई अंकुरी भगवती छथिन जी। बुझलियै जी जी। शास्त्रमे वर्णित छै शक्तिपीठ 52 टाके जी जी, जाहिमे 51 टाके वर्णन छै, एकटा छूटि गेल रहै जे नहि भेटलै ओहि टाइममे। ई वएह छथिन 52 52 मैयाके स्कंध ई पोर्शन जे छनि जी जी स्कंध से छनि हुनकर, बुझलियै। आओर जगदम्बाके पूजा पाठ तऽ अपन चलिते रहै छनि प्रतिदिन। जी। हमसब बच्चामे एगो कहानी सुनने रहियै, अहाँसँ पूछऽ चाहब ई सच छै कि नहि, कि मैयाके आधा शरीरके जे पार्ट छनि से मैया मैयाके पुरुष समयमे हमहूँ सब किंवदंती सुनै छियै जी जी। एकटा हावेजीके ब्राह्मण छलखिन जी जी जी, जे मैयाके सेवा पूजामे रोज अबै छलखिन जी। आँखिसँ तऽ देखने नहि छियै, बहुत प्राचीन कहानी छै जी जी जी। ओ सेवक छलखिन आ मैयाके मूर्ति छलनि कि जे किछु भगवती प्रसन्न भऽ कऽ गेलखिन जी जी हुनका सेवासँ। जहन ओ असमर्थ भऽ गेलखिन, कमला नदी हेल कऽ अबै छलखिन, ओ असमर्थ भऽ गेलखिन, तखन कहलकै हे मैया हम आब नहि आबि पाबै छी, आब बिना हुनकर पूजा केने ओ भोजन नहि करै छथिन जी। मैया कहलखिन ठीक छै, हम अहाँके सङ्गे चलब, लऽ चलू जते अहाँ छी तते। तऽ भगवती गेलखिन ओहिठमा आओर ओहिठमा हुनकर सेवा पूजा एखनो हावेलीमे चलै छनि, लेकिन ओरिजिनल मूर्ति सुनै छियै जी जे दरभंगाके महाराज उठा कऽ लऽ गेलखिन, अपना एगो सुन्दर घरमे रखने छथिन, ओहिठमा पूजित छथिन जगदम्बा। एहिठमा बनावटी मूर्ति फेरो हावेलीमे भऽ गेलनि। हावेलीमे एगो आओर मन्दिर छथिन? हँ, एकेटा मन्दिर छथिन, ओहीमे फेर मूर्ति रूपमे हुनका बना कऽ देल गेलनि जी। हुनकर पूजा होइ छनि। ई आसन छियनि मैयाके। भऽ सकै छै जे पूर्वमे कोनो मूर्तियो एहि सबमे होइ जे गेलखिन मैया जी जी। लेकिन एखन एहिठमा आसनेके पूजा चलै छनि। भगवती स्वप्न देलखिन, तहन एहिठमा नवादा जमींदारक बस्ती रहै, लड़ै लए तैयार भेलै। जे हमर मूर्ति किया लऽ गेल। जी। तऽ भगवती स्वप्न देलखिन हमरा पति हमर दामोदर ठाकुरके जी। जे हम एहिठाम छी, हमर आसनके जे पूजा करत तकर सब मनोकामना पूर्ति हेतै। हम अपना मर्जीसँ गेलहुँ, तेँ लड़ाइ नहि करै छी। लड़ाइ बन्द करबा देलखिन। एखनो अहू युगमे एकर उदाहरण एकटा भेटल हँ जी। जे हाबीडीहमे बैकवर्ड फोरवर्ड लऽ कऽ लड़ाइ भऽ गेलै, मन्दिरमे ताला लॉक भऽ गेलै। जी जी जी। बुझलियै कि नहि? या करीब करीब 10 साल होइ छै, जी। 10 सालके भीतरे, बुझलियै ने? ओहिठमा स्वप्न देलखिन पुजारी जीके बचियाके जे हमर स्थान नवादामे यऽ, तेँ अहाँसभ लड़ाइ नहि करू। ओतहु लड़ाइ नहि करऽ देलखिन, जाकऽ सभ टोला पाती अहाँ ओहि स्थानमे करू। तऽ एहिठाम आबिकऽ भेल रहै। तऽ किछु ने किछु तऽ सत्यता जरूर जी, छै बिल्कुल, एहि बिल्कुल। बातमे। जी बिल्कुल। बुझलियै ने? आओर माताके महिमा अपरम्पार छनि। जी, सबके से तऽ हमसभ मनोकामना बच्चेसँ पूर्ति सुनैत होइ आबि छनि। रहल छियनि। मनोकामना पूर्ति होइ जी छनि। जी। दूर दूरके लोकसभ अबै छथि, जी। अपन मैयाके सेवा करै छथि, जी। मैयाके प्रसाद उठा कऽ लऽ जाइ छथि। जी। प्रसादसँ सभक कल्याण होइ छनि। जी। धूल विभूत नीर मैयाके एहिठमा देल जाइ छनि। जी जी। हुनका प्रसाद तऽ वएह छियनि। जी। आओर श्रद्धालुगण सब अबै छथि, जे मनसँ अबै छथि भगवती से पूरा करै छथिन। जी बिल्कुल। हमसभ बचपनेसँ सुनैत आबि रहल छियै कि बहुत आदमीके मान्यता एतऽ आबि कऽ पूरा होइ छनि। एखन चारू बगल हुनकर विकास भऽ गेलनि हँ, बड़ा सुन्दर भइए रहलनि जी हँ। जी। प्रांगण तऽ हँ आओर सुन्दर बनि रहल हँ छै। से सब अपन अपन करबा रहल, जे हुनकर इच्छा होइ छनि सएह ने होइ जी छै। जी जी बिल्कुल। हुनकर बिल्कुल। इच्छा विकासके तरफ छनि, एखन विकास भऽ रहलनि हँ। जी बिल्कुल बिल्कुल। हालमे ट्रस्ट लऽ लेलकै स्थानके, जी। आब न्यास बोर्डके सेहो भऽ गेलै। जी। तऽ ईसब लऽ कऽ अपन सेवा पूजा सब चलै छनि बड़ा ढङ्गसँ। जी जी। हँ, हिनकर जे पौराणिक छलनि सेवा पूजा करन, उएह चलि रहल छै। 12 बजे श्रृंगार होइ छै, पटबन्द भऽ जाइ छनि। जी। हँ, नाना तरहक फूल सब लोक दऽ जाइ छनि हुनका सजबै लए, ओहि लऽ कऽ आब श्रृंगार हेतनि। जी। मन्दिर बन्द रहतै, फेर 5 बजे खोलि कऽ बरंडा परसँ लोकके दर्शन होइ छै भीतर, आ फेर काल्हिए खुलतै। जी। 12 बजे बाद श्रृंगार भऽ गेलनि, पटबन्द भेलै, काल्हि खुलतै फेरो भोरसँ जलढरी पूजा 12 बजे तक 12 चलै बजे छनि मैयाके। हँ। जी जी। फेर रातिमे 8-9 बजेमे भोग लागै छनि समय अनुसार। जेना एखन राति नम्हर होइ छै तऽ 8 बजे तक भोग लागि जाइ छनि, गर्मी समयमे 9 बजे तक जी। भोग लागै छनि। ई बात पट एहि बन्द। तरह। हँ, ताहिके बाद पटबन्द भऽ जाइ छनि। साँझमे आरती होइ छनि, भिनसरमे पूजा आरती सब होइ छनि हुनका विधिवत जी। सब चीज। फेर रातिके भोग, दुपहरियामे भानस रसोइ बनै छनि, मैयाके सब चीज भोजन भोग लागै छनि। जी। हँ, एहि तरह हिनकर सेवा पूजा बड़ा ढङ्गसँ मैयाके चलैत आबि रहलै, पूर्वसँ आबि रहलै ने, ओ जी एखनो जी छनि। जी। आगुओ ई चलैत रहतै, हम हँ, आशा करै चलते छी रहतै, आगुओ चलैत भगवती रहतै। कृपा रहतनि तऽ मैयाके एकदम कृपा चलतै। एहिना बनल रहतै सबटा पूरा तऽ उएह मिथिलामे। करै छथिन, संसारके जी। अधिष्ठात्री ओ छथिन। बिल्कुल बिल्कुल। हुनकर के करतनि? करा सामर्थ्य छै तहन तऽ जे हुनकर इच्छा छै तऽ करबाबै छथिन जी लोक जी। सबके। जी बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद बाबा, अहाँ अपन कीमती समय देलहुँ हमरा। ये मंदिर के इनार भेल। इनार आब बहुत कमे जगह देखल जाइत अछि। बहुत पहिले मिथिलामे लोकके घरे घरे इनार रहनि और यह इनारके पानिसँ लोकके खाना बनै छलै, किया तऽ एहि इनारके पानिके शुद्धताके दर्जा देल गेल छलै। एहि इनारमे पानि शुद्ध रहै छलै। बहुत आदमीके घर पर इनार छलनि। आब तऽ इनार जेना मिथिलामे विलुप्त भऽ गेलै हँ। कोनो एहन ऐतिहासिक जगह या कोनो मन्दिरेके प्राङ्गणमे अहाँके इनार देखै लए भेटत। ई भेल मैखा। मैखा जहन लोकके कोनो मन्नत पूरा भऽ जाइ छनि आओर मन्नत मनने रहै छथिन बलि प्रदानके, तऽ इएह मैखाके मददसँ बलि प्रदान देल जाइत अछि। अगर अहाँ नवादा भगवती मन्दिर आबै छी तऽ एतऽसँ जल लए लोटा आओर फूल बेलपत्र लऽ सकै छी हिनकासँ। अहाँ कते दिनसँ ई फूल बेलपत्रके बेच रहल छियै एतऽ? 30 वर्षसँ। 30 वर्षसँ इएह जगह पर बेच रहल छियै? चलू, बहुत बहुत धन्यवाद। एहिना मैयाके सेवा करैत रहियौ अपने सब। माता मंदिर के साथ साथ एतऽ और अनेक मंदिर छथिन, जेनाकि भोला बाबा के मंदिर। मिथिलामे हरेक मन्दिरमे एकटा मन्दिर ओतऽ होइते छथिन बजरंगबलीके। मिथिलामे बजरंगबलीके बहुत महत्व छै आओर बहुत लोक बजरंगबलीके मानै छथिन। हरेक गाँवमे एक ने एकटा मन्दिर बजरंगबलीके अपनेके भेट जायत। ई मैया मंदिर के पाछू के दृश्य। ये मंदिर के कार्यालय भेल। तऽ जिनका गोटे एहि मन्दिरसँ जुड़ल कोनो जानकारी लेबाक अछि या मन्दिरसँ जुड़ल किछु दान करबाक अछि, ओ समिति कार्यालयमे आबि कऽ गप कऽ सकै छी। ई मन्दिरके धर्मशाला भेल। मन्दिरके जस्ट बगलमे ई धर्मशाला अछि। श्रद्धालु एतऽ बैस कऽ आराम कऽ सकै छथि, विश्राम कऽ सकै छथि। अपनेके की नाम भेलै भैया? हमर नाम भेल वरुण कुमार झा। कतऽसँ एलियै हँ अपने? हमसभ एलहुँ हन सिमरीसँ। बहुत दूरसँ एलियै अहाँ अपने। की एहि मन्दिरके बारेमे अहाँके पता चलल कि एते दूरसँ अहाँ एहि मन्दिरके प्राङ्गणमे पूजा आओर दर्शन करै लए एलियै? ई मन्दिरके ऐतिहासिक महत्व छै, है ना। माँ दुर्गाके ई स्वरूप छथिन। जी जी। आओर हमर फैमिलीसँ सब गोटे एक ने एक दिन सालमे एबे करै छथिन एहि मन्दिरमे। आओर इम्हर किछु हमर सबके रिलेशन सेहो छै। अच्छा अच्छा। ने तऽ ओही ज्ञानसँ हमसब जे छै से माँ भगवतीके दर्शन करऽ हेतु, है ना, आइ खोइछा छलैए भरऽके, जी जी जी, है ना, तऽ कनिया सबके लऽ कऽ आयल छलहुँ। बहुत बहुत खुशी भेल भैया अपनेसँ बात कऽ कऽ। अहिना मन्दिरमे अइयौ आओर मिथिलाके धरोहरके कायम रखियौ। मिथिला तऽ अपन सबके आन बान शान अइ, है ना। जी, बिल्कुल। एकरा लेल तऽ जे करऽ चाहब, कतौ जे ने कतौ कहब। विलुप्त भऽ रहल अछि भैया। हँ, नहि, आइके ई सब हमर सबके त्रुटि अइ, एकर दूर करबाक हेतु प्रयास जरूर हेबाक चाही जी अपना सबके। बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन कीमती समय अहाँ हमरा देलियै। धन्यवाद। जे गोटे एहि मन्दिरमे आयब, अगर हुनका कोनो तरहक सामान लैके अछि, जेना अपना एम्हरका महिला सब कोनो तीर्थ स्थान पर जाइ छथिन तऽ एतऽसँ सिन्दूर आ चूड़ी अवश्य लऽ जाइ छथिन, तऽ मन्दिरके पाछू जस्ट ई मार्केट छै, एतऽसँ अहाँ सब अपन चूड़ी आओर सिन्दूर या बच्चाके खेलौना एतऽसँ लऽ सकै छी। मन्दिरके जस्ट पाछू ई पूरा बाजार छै। समय 12 बजेके करीब भऽ गेलै आओर मन्दिरके साफ सफाइ चलि रहल अछि। मन्दिरके साफ सफाइ भेलाके बाद सब मन्दिरके पट एतऽ बन्द भऽ जेतनि, जेनाकि बाबा कहलथि। जहन अपन वीडियो पूरा शूट कऽ लेलहुँ तऽ नवादा भगवती मन्दिरके प्रधान पुजारीके तरफसँ हमरा सबके ई प्रसाद भेटल। बहुत बहुत आभारी छियनि हम बाबाके। एहि मन्दिरके शूट करै लए हम, हमर छोटका भाय आओर बॉस, तीनू आदमी भैयारिए छी, तीनू आदमी आयल रहौं। देखेलहुँ अहाँ सबके मन्दिरके प्राङ्गण, बतेलहुँ अहाँ सबके मन्दिरके बारेमे। तऽ केहन लागल ई वीडियो कमेंट सेक्शनमे जरूर बतायब। आओर अगला वीडियो हमरा कतऽ बनेबाक चाही, कोन गाँव जेबाक चाही, कतऽ अहाँ सबके देखऽ चाहै छी, कोन गाँवके विशेषता, कोन गाँवके मन्दिर, कोन गाँवके एहन चीज अहाँ सब देखऽ चाहै छी, कमेंटमे जरूर बतायब। हम प्रयास करब कि हम ओतऽ जरूर पहुँची आओर ओ चीजके जरूर अहाँ तक पहुँचाबी, अहाँ सबके देखाबी। मन्दिरसँ जस्ट पूरब एतऽ जलपान गृह सब अछि, तऽ अपने सब आबिकऽ एतऽ जलपान सेहो कऽ सकै छी। हम सब आब निकललहुँ अपना घरके तरफ। मंदिर से निकलते रहिए तो हमरा सबके जाम के सामना करऽ पड़ रहल अछि। जाम एहि दुआरे अछि कि एतऽ रोड बनि रहल अछि। बिहार में बाहर है। जे हमरा पाछू मंदिर के प्रांगण भेल, रोड दुआरे क्लियर नहीं देखा रहल अछि। तऽ इएह के साथ आब हम कऽ रहल छी अपन वीडियो के एतऽ खत्म। अगर हमर वीडियो अहाँ सबके पसंद आयल तऽ वीडियो के लाइक करब, चैनल के सब्सक्राइब करब और हाँ, कमेंट सेक्शन में अपन फीडबैक देनाइ नहि बिसरब। जय बिहार, जय मिथिला।